से मरू आ जीव आ हिन्दू मुसलमान में राइट होते तऽ बोलू जे अहाँ जिम्मेवारी लेबी से कहलकै ये। कते दिक्कत से के सामना घर में घर दुआर में पानी है घुसल। खाना पीना केना बनबै छियै? चूल्ही कौला में पानी घुसल, एगो चूल्ही। नमस्कार, प्रणाम, गोर लगै छी। हम छी रवि कौशल, उपस्थित छी अहाँ सबके बीच। अहाँ देख रहल छी तऽ मिथिला सिटी न्यूज देख रहल छी। अखन हम मधुबनी के वार्ड नंबर 32 में छी, जेकि भौआड़ा कहै छै। और भौआड़ा में हमरा पीछे देख रहल है जे लगातार वीडियो स्क्रीन पर चलैत है। ई वार्ड 32 में एते भयानक पानी लगल छै, जे छै पानी लागल छै, जैसे राहगीर सबके एते तकलीफ होइ छै जेकि बताबे के कोनो जरूरी नहि छै। अहाँ वीडियो के जरिए लगातार देखैत हैब और की दुख में दर्द में ई सब जीवे छै। अगर नगर निगम के कहल जाय तऽ नगर निगम आधुनिकता के तौर पर अखन बढ़लैया और नगर निगम में सेहो मशीन सब आयल है जेकि पानी एतऽ से सोखि कऽ आराम से निकालल जा सकैया। लेकिन न तऽ नगर निगम के कोनो एहिके लेल चिंता अइ, न नगर आयुक्त के एहिके लऽ कऽ चिंता अइ आ न ही हमर डिप्टी मेयर अमानुल्लाह खान जी के एहि पर चिंता अइ। तऽ विशेषतः कहल जाय नगर के जे छै विधायक और सांसद तऽ सुतले छथि, अब नगर निगमो सुति गेल है, पूरा तरह से चौपट भऽ गेल है। हालांकि मशीन आयल है, जेकि मशीन 2 दिन पहले 4 दिन पहले अहाँ देखने हैब, एकटा वीडियो के जरिए हम पोस्ट केने रही हम अपन चैनल पर, जेकि देखने हैब एकटा मशीन नगर निगम में खरीदावल जाइ छै। नगर निगम के मेयर अरुण राय जी ओकर उद्घाटन करै छथि, अमानुल्लाह खान जी उद्घाटन करै छथि और कहै छथि नगर में कहीं भी बाढ़ का पानी जल जमाव को यह निजात दिया जाएगा। लेकिन न ही एहि तरह के रोकथाम होइ छै और न ही पानी निकालऽ के कोनो एहन सुविधा मुहैया कयल जाइ छै। एतऽ के लोग केहन दुख हाल में जीबै छै। अगर ई बाढ़ के पानी ज्यादा दिन तक अगर टिकलै तऽ बड़ बीमारी से ग्रसित होते और न ही आसपास के बच्चा के बूढ़ा के लऽ के सेहो एगो टेंशन छै जे एतऽ के लोग केना रहतै। अहाँ लगातार वीडियो के संग देखैत हैब जे एतऽ के लोग केना चलि रहल छै और लगातार एतऽ के लोग केना रहि सकै छथि। विशेषतः एतुका लोग सबसँ जानऽ के कोशिश करब जे की तरीका से एतऽ रहै छनि और की दर्द पीड़ा लऽ कऽ जीबै छनि। केम्हर चाची की लगैया, की कहबै एतऽ जे पानी लागल की छै? कहबै, मेयर कहलकै कि अहाँ अपना भाग से मरू आ जीव आ हिन्दू मुसलमान में राइट होते तऽ बोलू जे अहाँ जिम्मेवारी लेबी, से कहलकै ये। कते दिक्कत से के सामना घर में घर दुआर में पानी है घुसल। खाना पीना केना बनबै छियै? चूल्ही कौला में पानी घुसल, एगो चूल्ही गाड़ लिया, एगो चूल्ही माटी लगबऽ जाइ छी फेरो। बताउ। जब हम एतऽ के देख सकै छी पानी के ग्राउंड जीरो से अहाँ सबके देखाबऽ जा रहल छी जतऽ जे पानी लागल छै कते तरह के लगल छै। हमर सहायक अंकित भाई के कहबै कनि देखाबऽ लेल पूरा तरह से जे एतऽ पर जे पानी के एकटा विचित्र जे जन सैलाब और समस्या जे छै जैसे निजात पाबऽ लेल वार्ड नंबर 32 के लोग हमेशा तैयार रहै छथि, लेकिन नगर निगम दिस से ओकरा भेट नहि पाबैया। एतऽ के लोक स्थानीय लोक से हम सेहो बात केलहुँ हँ जे हम हिनका से बारे एहि जगह के बारे में बात करब और एतऽ जे पानी लागल छै सुविधा केना, ई जे गंदगी छै केना हटतै। बाल बच्चा छै सबके घर में और बाल बच्चा जे छै बड़ बीमारी से बुजुर्ग छै, एहिसँ ग्रसित हेतै कि नहि, मच्छर दिनो दिन बढ़तै। और एतऽ के लोक से खास कर हम जानऽ के कोशिश केलहुँ हँ तऽ विशेष बात बता दी, बाइट देबऽ से ओ सब इनकार करलक तऽ उनका सबके द्वारा अनुरोध कहल जा रहल है जे मेयर साहब जी हिनका सबके कहलथि है जे जाकऽ अहाँ कागज पर लिखा के लाउ। एहि तरह के सवाल जे कि कहीं ना कहीं शर्मनाक छै और हियाँ के लेल बहुत बहुत बदहाल छै। एतऽ के लोक बाइट दै से इनकार केलथि हँ, जे कहलथि नहि एहि जगह के मेयर साहब नहीं देख रहल है, नहीं डिप्टी मेयर साहब देख रहल है, हम जाउ तऽ जाउ केम्हर। अहाँ हमरा सामने में छी, पीछे देख रहल है लोक सब एनाही जमा छै जे कि देख रहल छथिन। और विशेषतः हम कहब ज्यादातर मधुबनी के समस्या दिनों दिन बढ़ि रहल है और एहन समस्या जे 1.5 किलोमीटर के दूरी तक जे छै ओतऽ से लऽ कऽ अहाँके जतऽ तक नजर जायत पानी ही पानी अहाँके भेटत। और देख सकै छी की समस्या छै। हम चाहब वीडियो के बेसी से बेसी शेयर करू। बहुत बहुत धन्यवाद।